राम खेल ने कतऽ? बाजार जाइ छी। कथी लऽ बाजार जाइ छौ? अरे छै कोनो काम, देखै छी ने घरमे समस्या छै, धान लए कऽ बाजार जाय पड़ैए। देखली पति अभी कहियो। हे, धान बेचल जाइ छौ? ए राम खेलन भैया, धान तान छोड़ि कऽ हमरा संगे देख तक दुनिया आबै पैसा छियौ। देख कतऽ छै। आबै छियौ बौआ बाजार से, तब तोहर बात गानो ने सकब पैसा। बुझि गेलियै। चल ई तोहर। धान की देखाबै छै हमरा धान? ई 5 किलो 2 किलो धान, हे हे। लॉटरी तोटरी लागि गेल छौ तोरा रे? देखै छै ने, जेबी हाथो कला भरले रहै छै हजरिया से। ले आबै छौ तब देखबै केना की छै। गे दैया, तू तऽ एलही, दैया कहाँ एलो फुलचोभी? आँय, हम की कहै छै चलि एलियै, ओ की कहै छै ओ साथी सब संग घुमै लए चलि गेलहुँ। साथी संग घुरै लए चलि गेलै? कह तऽ भूख नहि लगल हेतै? भूखले चलि जाइ छै छौड़ी। आँय, ओकरा आना चाही ने, संग कए कऽ चलि एती दुनू बहिन, दुनू बहिन चलि एती संगे संगे। हम कहबे करबो ने, उठा के तऽ ओकरा नहि लाबि देबो। तोहर बेटी ओहिने सनकले छौ की? एते अपन छुट्टी भेलै तऽ घर एतै से नहि, टंडेली मारै लए चलि जाइ। गै, ई भाषा तू किया निकालै छी? तू ककर छी? दोसर गोरक बेटी से तू नहि। तऽ हमरे बेटी छी आ ओहो हमरे बेटी छियै। तू नहि। ककर छी? दीनानाथ के बेटी छी कि टोल पहाड़ लोक के छी? दुलारू से फुलि गेल हौ। बिन दुलारिये से एहन देह धुजा छौ, एते लत्ता कपड़ा पिन्है छी, एहन देह छौ, एहन सूरत छौ। येलो येलो दुलारू, कथी भेलो? हम तऽ नहीं जाय लए कहलियो, कहलियो घर चल तऽ नहि एली ना। अपना छोड़ि देलियै हमरा, चलि एली से बुझै छी, तब नहि एलियै साथी सब जरा। झूठ बाजली ने छौड़ी तऽ कनपट्टा के जड़ि में घिचबो। हाँ। गै, दुनू तऽ इसबा से बिसबा छी। तू छी 20 आ उ छै 19। आँय, दुनू तऽ हमरे बेटी छी। कहै छै कि हरिण के गवाही सुगर देलक आ सुगर के गवाही हरिण देलक आ दुनू दुनू हरक के जंगल गेल। जो घर में भात खइह। गे माँ गे, 50 टका उ कतऽ से लावलको जे खाइत रहो स्कूल में? हम मांगली तऽ नहि देलको। चौ चौ रम पम चौ से किनना रहो। गे पगल भी, हमर साथी किन्ना छले, दिमाग नहीं नहीं गे छुपा। माँ, हम देखले दोकान में 50 टका देलकै। माय गे, हमर साथी देलकै किनै लए, बुझली? कहलकै कि से एकटा चौचौ तू खा लिअ, एकटा हम खा लेबै, तब देलकै। हम किनै लए गेल छलियै। किया रे? पागल। दए देलही? कह तऽ बहिन छियौ ने गे, सोहदर छी दुनू टा। ई सौंसे मांगे छलै तऽ हम नहि खैतियै? चल तऽ भात खइयै। जो दुनू भाई बहिन भात खइह घर में दुनू हम बहिन। काल्हि से नहि जेबै ओकरा जरा स्कूल, असगरे जेबै हम। हाँ, जियो, जियो। ए, हम खेत से आबै छी, जो खइह मिलान से, लड़ाई झगड़ नहि करियो। रे, देखै नहि छी आँखिमे जमानेमे अन्हार भए गेल छी? हँ। गौ धरफड़ में छी, कथी लए बुझली से? धड़फड़मे भैंस छी। देखलियै हमरा माथ जाइत। ए, आधा घंटा से पेड़ा पर हम आबै छियै, कतहु मने भैंसे नहि गेलै आ तोरा भैंस भागल दै छौ। तब बुझाइए वही तो केना चलि गेलै खेतमे। हमरा तऽ जादे तऽ हमरा जादे भैंस लग। कोन आदमी छै ई, आँखि सुझै छै कि नहि सुझै? जमानेमे अन्हार भए गेल छै। साला बात जवानके ठीके नहि छै। बजतै कुछ, करतै कुछ। हमरा तऽ बड़ा टेंशन होइत रहै। एक टाइम देलहा आदमी से एखनी तक नहि झड़लै। 2 घंटासँ बैठल छी। कतहु छै था पता? हैया ये रौ। दाम खिला ने गो। अते या तू हे बारे दुनिया नहि भेटै छौ ठकल तऽ हमरा भेटै छियौ। हे, हम भेटै छियौ रे। कथी बोलो? 2 घंटासँ बैठल छी, की करै छली रे? फोन नहि रहै छौ फुर्सत तऽ तू नहि ककरो टाइम the. टाइमके वैल्यू छै। जानि कऽ तऽ घरेके धान बेचै छै तऽ कथीके माथा पजी? ए, उनटो ले कनान कहै छै से सर, उनटो ले तोरो पैसा के वएह के बात डाटा। नहि बुझै छी। फोन केलियै एको दा, फोन पर वैल्यूशन देलियै एको दा, फोन के कॉल के उठेलियै एको दा जे हँ से में केकर फोन छै, के कर छै फोन? उठा कऽ कहलियौ ने हम बैठल छौ जब तऽ कहली 25 तुरंत दा आबै फोन छियौ। केलियै तोरा लए, जे नहि उठेली तऽ मार दरबर से हम आबै तऽ खसि पड़लियै। मोबाइल रहै घरमे। कहै देखी, ठेहुन फुलि गेलै। अरे तोरी बे, केना भेलौ? तोरा चलते फोने ने उठाबैत रही तऽ केना करतियै? हम तऽ दरबर उठलियै, ठेसा लागि गेलै, खसि पड़लियै। एस तोरी में हेरो मुल्खक मुल्खक जेना चोट लगल छौ रे। ठेहुने बड़ा कहै छियै तऽ खसि पड़लियै गो। ओना अंधुने लड़बी तऽ ओहिना हेबे करतौ। नहि। कथी लेकिन- कथी कहै छली का हमरा तऽ? कथी कहै छी? वएह ओतना नहि कहने रहियै, ओ जाइत रही बाजार तऽ धान कुटबै लए। धान बेचै लए जाइ छलियै, कुटबै लए नहि। या बेचै लए। हँ। तऽ कहने रहियै से सुरता छौ? तू कहली हमरा से तू संघर्ष कर, दर हमरा पर से मरली लाट अपने। कर, तोहे माले माल भए जेबही। हमरा देखै छी कते पैसा छै, तऽ ओहिसँ ऊपर कहाँ कहली? ये तऽ गप कहलियौ। तऽ हमरा कथी संगे जे छी? लाट धरबी तऽ तोरा ई धान चाउर नहि कुटबऽ पड़तौ, नहि पिसबऽ पड़तौ, नहि बेचऽ पड़तौ। बारे बारे तऽ रे, चल ने तऽ। हम कहाँ पैसा खातिर तऽ जानै छी ने, हम कुछ भी कए सकै छी। पैसाके तऽ हमरा लिए बात बाल फाड़ छोड़ै छी चौक पर जाइ छी तऽ 5,000 10,000 के गने नहि दै। रे जनरेटर, तू तऽ हमर माथाके घुरा कऽ राखि देली, तते पैसाके नाम कहै छी ने तू चौक पर। हे रे, तू पैसा एते लाबै छी से करै छी कोन काम रे? कोन काम? 5 मिनट 5 लाख टका बना सकै छी हम, तेहन काम। 1 घंटा काम करबै ने, 1 घंटा मन पूछ पैसा छै, 5 लाख 10 लाख गोटो दिना 2 लाख। हे ओहिना छै जेबी भरल सब चीज। रे से बात नहि बुझलियै, लेकिन तू करै छी कोन काम रे, कतऽ करै? चल ना हमरा संगे, तू हमरा पछाड़े पछाड़े चल ना, देखी देखी दुनिया कतऽ छै, कतऽ पैसा छै राखल। कतऽ लए जेबही हमरा, कोन काम छियौ? चल ना हम देखा चल, हमर कोन काम करै छै, कोन एरिया लगबै छियै, हम कतऽ जाइ छियै से चल ना, अड्डा पर चल। ई महिनवारी वाला काम छौ आ कि रोज वाला काम छौ, से सब छुटिया न ले। कुछो न, जतऽ हम काम करै छियै ततऽ अड्डा पर चल हमरा संग संग, ओते पुछियाबै तोरा, ओते बतियाबै कोन काम छौ, ओते गड़िया के पुछै कोन काम छौ तोरा, खाली पैसा गने काम छौ ना। तऽ देबही कते टका हमरा? एक दिन के कते देबही, 2 दिन के कते देबही? एक दिन में तोरा 1 घंटा काम मुश्किल से कर लेली ना, तो 5 लाख 2 लाख 3 लाख के फाँट हेतै। कै बजे से कै बजे तक करऽ पड़तौ? हैं? क्या बजे से क्या बजे तक? हाँ। 2 बजे जेबै ना तऽ 1.5 बजे घुरि के एबै तऽ 5 लाख टका लए के। ए अपने काम बुझ, अपना हाथ के काम छौ। चुटकी बजेलियै। तऽ चल, चल, चल। चल तोरा हम लए जाइ छियौ जेठनी हम अड्डा बा पर। काम या नहि देबही ना तू हमरा तऽ तोरा ओहू ना जुतिया लगबो। से तोरा जनरेटर के बात नहि बुझल छौ? हमरा तब टेंशन बढ़ि जेतै। अच्छा जनरेटर के बात बुझल छौ ने तोरा? एमबीओ सटि गेलै मोबाइल में गए। गे दीदी गे, ई छोरी चला दै छै कदी। एने चाय बनबै छै, चाय पत्ती देने छी। देखी ओहो दऽ देलियो बना के बेकार, बुझली? आगे तू मोबाइल चला लै छै गेल हमर फटसीना। कनी काला टिकटॉक चला लेली तऽ कथी भए गेल अपना? एमबी नहि सटै। अखनी धरि देखी तऽ दुनू टा छौड़ी में से कोई नहि बहराइ छै एको बेर। माल जाल बकरी पठरू दुआरि पर काहर मचबैत रहै छै, एको बेर नहि बहराइ छै। की हरदम तऽ कट खट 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 करिते रहै छै, हरदम लड़ाइए झगड़ दुनू टा के होइत रहै छै। कते फरिएबै हम? एक दिन टिकटॉक चला लेली तऽ कथी भए गेलो? ये एमबी नहि सटै छै। अपना चलबै छी तऽ नहि सटै छ। हे गे कथी करना किट छै, तोरे टा के बेटी छी दुनिया में। हम कथी गे माँ गे, अपना बेर में ई टिकटॉक चलबै छै तऽ मोबाइल के एमबी नहि सटै छै, हम चलबै छी तऽ सटि जाइ छै एकरा। दुनू टा के नहि खाइत पियैत सुतैत बैठैत कखनो नहि पटै छै, एहन कखनो देखी तऽ नहि। एहन उज्जर धो धो चाय बनेलो छौ, ससुरा में बास हेतौ एकरा। आ देखी, तोरा? देखी। अगर तोरा हेतौ बास, तोही छोट छी तऽ कहाँ करै छी? हैं? तऽ हम तऽ 2 साल बाद बियाह करबे ना। हाँ पेटे से सिक्का आबै छै। सब किछु राखि दही आ चल बाद। जन ताकै छै 4 दिन से एकटा जन नहि भेटलै आ हेते ना, हमरा हेते हुमक करै छौ, हम नहि जेबो। अगर चल हमरो भाग। जन नहि। ना, हम नहि जेबो। अगर दैया चल बाबू हमर, चल कन्हे छै कमबै लए दुइए टा कोला छै। काम करबै, काम करबै खुमा बाबू सोना कपड़ा कीन दैत खुमा एर दै छी, कथी लए जेबो? नहि जेबो। कमा ना कीन देबो कपड़ा, हे ना के करै छी? लोग अभी दसमी में हाँ, कीन देबो। हम जाइ छी, हमरा कीन देतै। अरे दीदी, पौरका खुना दसमी में ठकना रह ना, फेर ठक गे दो। कीन अगर देतै चल बे। ना, चल ना कीन नहि देबो। जेबही तऽ घाटा मे रहबी। चल गे माय, ना, चल। हमहूँ जींस पैंट किनबै करिया। हाँ तऽ कीन देबो, चल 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 कमेबै दुनू माधी। रौ जनरेटर, कतऽ लए कऽ जाइ छी तू हमरा? कोना छौ यौ ऑफिस नहि छौ? हमरा तऽ तोर थाहे ने पाबैत रहै छौ बौआ। भरि दिना आइ टाइम पास हेतै तब कसम कहै छौ तोरा हम बड्ड आइ जान नहि छोड़बौ। हल्ला नहि करना, हल्ला करना छै तो हल्ला करबी कहाँ जा काज करो, कोई हेतै सुनि जेतौ तब। चुपेचाप चल, चलि एलियै चुपेचाप। याम तू हमरा संगे संगे याम तू। की ताकै छी रे? की आवाज देना हमरा सुनै। अरे से ने रे, कोनो चोर छियै रे ओतेक टेंशन होइ छौ तोरा? माय गे देखी ने लोबिया पछाड़ी पछाड़ी आबै छै। ओना कनि धर पड़ै। अपना किनबी कपड़ा लोग नहि किनतै। कहि देलियो बेसी बाज नहि, बुझलियै? लुदरी नहि तऽ लुदरी लुदरी भल नहि हो जो माय गे, से छियै ई कते के खाइ है। अपना कथी छी गे? उठबा कल छी, उठबा कल जकाँ छी, एते टा भए गेली से बुझै छी? हमरा रह देतै ई दुनू टा बेटी तऽ हमरा दिमाग खा लै छै, हरदम लड़ाइए झगड़ करैत रहै छै। धानो कमबै लए जाइ छियै तऽ लड़ाइए करै छै। ओना कथी लए करै छी रे चोर जकाँ रे? डर होइ छौ कथीके? चल ने। हल्ला नहि, हल्ला नहि, हल्ला नहि, एक रत्ती हल्ला नहि कर, टेंशन नहि ले। कथी लए मुँह बंद कए दैत रहै छी रे कुछो बजैत रहै छियै तऽ? सुन, कोना छौ, कतऽ लए कऽ जाइ छी हमरा? हल्ला नहि करना, हल्ला करबी टेंशन हेतौ। सुन, आब सब तऽ चलि गेलै। अरे लोकसँ हमरा कोन मतलब छै, लोग गेलै कि एलै ओहिसँ हमरा एकटा कोन काम लेना? हेतौ करल। कथी? तोरा डर तऽ कहलियै ऑफिस चल तऽ ऑफिस कहाँ छौ? बड़ डरपोक छै तऽ ऑफिस से लेलियै। तोरा पाले के काम हेतौ ने करल? कथी पाले? पाले बुझै छी? नहि। देख देख भेल नहि करल छै? रेख दे। हाँ। ऊपर पहरदार करे। आ, कोइ जेतौ तऽ ओहि रूपसँ हमरा। तऽ हम तऽ कहली कोनो भी काम करा, हमरा पैसा चाही। ढुकै छियै मेन मर हम कतऽ ऑफिस जाइ छी तू? ऑफिस। तऽ छौ कोन ऑफिस, हमरा देखा ना। तोरा पैसा से काम। हाँ तऽ पैसा के काम छै, ठीके छै। छौ ऑफिस कहाँ? ना के गनिया तू पैसा आई जे तू देख ने ले, तू ओते रहिए डरिया पर, बुझली? यही इएह छौ ऑफिस? हाँ। अंगना छियौ जना ई रे अंगना हे, घर। तोरा अंगना घर से कोनो मतलब छौ? छौ अंगना घर से मतलब? तोरा जे कहै छौ ततबे कर। तू ओहिठाम ठड़ा रहबी, कोई एते देखते हल्ला करबी हमरा। हम ऑफिस ढुकै छी आ माल गछियाल छै, तकियाल छै माल। ले जो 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 जो। कतऽ छै माल से हम नहि बुझै छी। एहिठिना रहब? एहिठिनी, लेकिन होशियारी से। जो ने तू तऽ होशियारी से। हम होशियारी से निकलै छियौ। बाप बाप रे, एते से पड़ि गेल तऽ माले माल भए गेली। एह, आइ तऽ हम तऽ खुशी से तऽ सोचै रहियै हम आइ धान कमेतै उ थाल लगेबै तऽ धान कमेबै। दीदी, धान में नोचनी लगै छै। हाँ। चल। जा, ओए के छी, हटू ना। ए, अहाँके घर दुआर नहि लगत, डरिया पर पर ठड़ा भए गेल छै मुखरा जकाँ, सखरा के मुखरा। हटू। कहना छै एहिठिना रहै लए, कतऽ हटू? के के ऑफिस के अथी छियै हम। ए, ई कोन ऑफिस छियै? अपन ऑफिस में जेबै। आँय, हमर घरे नजर आबैया अहाँ सबके ऑफिस? हम पागल न छियै। पागले छी अहाँ की? रांची जाय पड़त। कब गाम से भय के एहिठिना आयल? हमर ऑफिस ई छियै, हमरा कहलकै एहिठिना रह। हमर घर में ऑफिस नहीं खुलल छै, कै बेर कहब हम अहाँके? जाउ। गे दीदी गे, हमर बैग कतऽ लए कऽ जाइ छी चढ़बा गे? अरे तोरा बैग। गे my गे, हे तऽ माले माल भए जेबै। रे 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 रे, क्या छै दीदी गे? चोरबा, चोर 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 हो, चोर हो, गोहर हो, गोहर हो, चोर हो हो, चोर चोर चोर, गोहर हो, गोहर हो, चोर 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 चोर। चुप चुप चुप, तू कहले चोर चोर छी, तू चोरे छी तऽ। ए चोर, हमर बैग। हमरा चोर छी? हाँ गे my my, इहो चोरे छियै, ई पहरदार में छलै। तो चोर रहते तऽ हम हला के जे हम तऽ रहियै ओतऽ पहरदारी में। गौ राम चलन रे गौ। हाँ, केना नाम जानै छौ? हालो न करल बोलो को तऽ से कहना रही। की सोच के हमर घर में चोरी करे ला? की सोच? चोर चोर चोर। गौ पहरदारी में रह गौ। पहले बैग चेक कर, बैग सब चेक कर जल्दी, हमर बैग। कनरियो न हल्ला करेला। ओतऽ आयल। ये तो कतऽ जेतै? ये तो की बुझै नहि छी, जाइ भागि छियै। जेतै? हम नहि छी चोर। नहि भागै नहि छै। छी, अहाँ गप के बुझै छी। ईमानदार छी। तू कहली हमरा चोरी करऽ जाइ छियै सारे। नहि कनरियो, हम तू कहली ऑफिस जाइ छियै, तू चोरी करे लए जाइ पहिले कहले नहि हम चोरी करऽ जाइ छियै। नहि तऽ नहि कनरियो, कोई एतऽ तऽ हल्ला करिए। शुरुए से पूछै छियौ, कहली कहियो हम जाइ छियै चोरी करे? कहली ऑफिस जाइ छियै, काम लगा देबो। कते कते सामान साल एकदम चोरी करे कोन लए जाइ। सामान छलै? उपरे में आबै छै हे? मार लेली हमर बैग। हमर घर में चोरी, हमर घर में चोरी। कथी बुझै छी? कथी बुझै छी? कथी बुझै छी तू? बाबू या कना रे को घटू गेल। चोरबा नहीं तर करभी करभी करभी। कथी ले चोरबे लेली? जखनी एकरती सुन पाबलक, तीनू मारि गेलियै धान कमबै लए, सब की दुइटा चोर घर में लूट लेलकै। गौ बाबू गौ, बेटा नहि छै एखन घर में। लकवा वाला फौजी वाला। कोन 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 गेलै चोर? कोन गेलै? चोर है। देखल जका लगै छै एगे रिये सुतल। आय हो भैया। हाँ। तू दिने के टॉर्च बार के चल। सुतल रहिए आ चोर चोर जे हल्ला भेलै कि टॉर्च रे हाथे में पकड़ा गेलै। हाय। तू चली रे। नहि गो, वएह कन छलै घर अथिया में के लग में या। कके सब सामान घर में छौ। बाप के आया या राम खेलन। हम चोरी करे वाला छियै अपने आदमी डर से मन। तू तू तऽ सौंसे खसी मलकपुर से दिने के उठा के भागि गेल रही आ चोर नहीं छी तू? टोपी उल्टा के पिन लेली की कहली हमरा कोई नहीं चिन्हता। इएह सब केना रे? हमर बात सुन ले। के? कभी झूठ कहै छै। पूछी, दुनू टा तैयार के गेल रहो, पूछी तऽ हम कुछो हलो टा केलियो? तऽ तू अगर बाहिम रही ना। हमरा कहल के जेना कहलकै ना तू खड़ा रह, तोरा पैसा का काम छौ न, से कहल के ऑफिस जाइ ओहि छियौ। चोर में से जे जे फाट ले छै सब चोरे हम होइ छै। कहियो केले चोरे होइ छै, चोरे चोरे चोरे। भागै छी भागै छी कतऽ अरे बाला बाल क्या देली रे तोरा सन लोग चोरी कर लाज नहीं छै। कहली तू चोरी कर लाज नहीं छै चोरी। कहली हम गेट पर रहै छियै दुनिया में कमे के नहीं खायल देह दूधा देह एहन एहन छौ सन पापड़ी बेच के खेबी तऽ नहि हेतौ सन पापड़ी बेच के हैं मजा खस पड़ल गामा गामा बर्फ बेच के खेबी तऽ हेतौ ने हाँ गो आइ दिन से बड़ा बेच बर्फ बेचबी हाँ गो लोहा लकड़ बेचबी हाँ गो बेचबे प्याज बदलबी हाँ गो साबुन किनबी हाँ गो बेचबी हाँ गो केस तेस लेबी हाँ गो। सन पापड़ी बेचबी हाँ गो धिया पुता के चोरेबी हाँ गो किडनी खोलबी खोलबै आँखि निकालबी निकालबै ओहू से बड़का चीज करबी ओहू से बड़का कहली हम जाइ छियै लाठे ऑफिस मार। कोन ऑफिस कोन रे? ऑफिस में काम तोरा से कहली गेट पर रहै छियै छोड़म ना माला माल भए जेबही ऑफिस फेर आदमी से करबी तू करा तू फेर चट या अलगे से चट ले ले चमड़ा तऽ छोड़ा लेबै एहि दिन। ओकरो चटा ना हम कहियो चोरी नहि केने रहियै गेट के या गो पार गाड़ी भैया ओ छोड़ दे उ नहीं बुझाइ छै चोर एहि दिन से चोरी केने धान ई बेच सीधा के सपट आदमी छै। धान बेच के पारदारी रह गो यार सब चीज देखना रे घर में तोरे तोरे कहला पहरदारिये ने रहियै चोरी एहि दिन से नहि करबी कहियो ना कान पकड़ कान पकड़ै छी सीधा ड्रामा उठा सर हमरा सीधा दौड़ उठा। दौड़ दौड़ सर चोर चोर मारे दौड़ तोरो के जे अंगना में रहै छी हां कोई तऽ नहीं गाम घर पर बुझै छी जे 10 11 बजे छै तऽ एकदम लोग सुतल पड़ल रहै छै खा पी के आराम करैत रहै छै आ तोरो के अंगने छोड़ि दै छी सब हां भैया हमर मां के कहन हमरा धान कमबे लागल रखनी माधी चल गेलिए बाध तऽ एके दे चलि जेबही कोइ अंगनो में रहबी एते टा अंगना छौ 4 टा 5 टा घर छौ सर सामान छौ कहियो एहन से बात केना भेले के नहि रहे तऽ केना के मन में नहि भेल रहे तऽ एबरी बेसी हेतै रौदी भेल छै दनारि फाटि फाटि गेल छै खेत और में हां लोग के खाय ले नहीं जुमते न माय गया तो चोरिए कर के आब खेत तऽ सचेत से आ रहब बेसी बेरोजगार फैर गेल छै करतै की ये दीदी हमर मोबाइल लोगे के लोग खेतै देखी मोबाइलो देखी जो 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 नमस्कार हम राम खेलन हमर वीडियो खूब बढ़िया से देखब लाइक शेयर सब्सक्राइब सेहो करब जी नमस्कार अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।